एखने कहै छी नारी के दुश्मन नारी, एखने कहै छी दुरंगी सोच। साफ साफ कहू ने, की कहऽ चाहि रहल छी? ये अहाँ तऽ जगदम्बो के भ्रमित कऽ रहल छियै। तऽ अहीं ठीक से फरिया कऽ कहू ने हमरा, की कहऽ चाहै छी? देखियौ, अहाँ रोज भगवती के से पूजा काल में कहै छियनि, हे भगवती हमरा घर आउ, हमरा घर आउ, आ इम्हर अहाँ अपना पुतोहु लए से बेटा मंगै छियै, बेटी नहि मंगै छियै। अहाँ बेटी के आनहो नहि चाहै छियै आ रोज हुनका आराधनो करै छियै, तऽ भेल ने अहाँके दुरंगी सोच। आ दोसर, नारी भऽ कऽ कोनो कन्या के घर में प्रवेश वर्जित केनाइ नारी के प्रति नारी दुश्मन भेल कि नहि?